हेलो। हाँ नमहर। गोर लगै छी बाबूजी। ठीके रहू। अहाँ जल्दी से आ जाओ पोखरी भिंडा पर। की भेल यौ? पोखरी भिंडा पर आउ। आय गुस्सा में बड छी अखन। गुस्सा में रहबै नहि। आय अहाँ चढ़ा बना देने छी अपना बेटी के। आय आय चढ़ा अपना देने छै बेटी के? हाँ। झूठे आइयो कहै छी की हमरा? आइयो हमर परिवार से यहाँ बकरी चरबेबै, ई कोन बात भेल यौ? ई कोन बात चलाइए दै भेल? छी तऽ की भऽ गेलै यौ? जल्दी आउ, जल्दी आउ पोखरी भिंडा पर। ठीक छै, आबि रहल छी। बेला जा कहीं के। एहि के फोफ आबे दी, आबे दी। गे केहन अल्हड़ घर वाला हो गे। सेहा तऽ कहै छी तोरा हम, ताहि दुआरे तऽ हमरा सासुर में रहऽ के मन नहि करे है नहि। भूत तोरी के आइ गे, एहन सुंदर छाड़ा के छोड़ कऽ आ ढहलेल बकलेल से तू बियाह कऽ कऽ पछताइ छै आब। ए, की करियौ? आइ की फुस फुस बतिया छी रे? कथी फुस फुस बतिया ये छी रे? कहै कि तोहर सिया बड़ नीक हौ जे नैहरा में लाठी लऽ कऽ मारे आयल हो। मारबौ के पीठी के ससार देबौ हम पीठी के। बुझा। दूध दालि के फोड़ि देबौ, दूध दालि के। यौ कुटुम, ओते कथी लए गरमायल छी? ई ससुरार के छोड़ के नैहरा में डीठ गरेने है बेला जिया निर्ला जिया। आय मुगिया जका गहरी पर, मुगिया जका गहरी पर कथि कथि लोग सुनतै ता। ओतऽ हमर माय अकेले जे है बड़का बड़का हांडी धान के उतारे है चूल्हा पर से। तऽ हम की करू? धान में जे, खेती में जे धान खेने रही सबटा धान अकेले हमर माय उसनलक हन। आ तू आके नीचाँ से बैठल छ गे, नीचाँ से बेला जिया। तऽ हमरा पता नहीं है काम काज किया। के कुटुम? बाबूजी की होइ छै? इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अहाँ कहलियै हाँ। जे लेमहान जाय दियौ, जाय दियौ हमरा बचिया के, ऐं जे हमरा बहू के धिया पुता हुए वाला है, ऐं? हाँ। तऽ एखन तक धिया पुता होइते है, ऐं जे ई गोठ मारि के तऽ बैठल है नैहरा में। तऽ की भऽ गेलै बैसल छै तऽ? आँय? की भऽ गेलै? आइयो हमरा घर पर काम काज नहि है, आँय? एतऽ काम हेतै तब ने जायब। कोन काज? कोन काज? हमरो परिवार के होय वाला छै तें। अरे परिवार के होय वाला है तऽ बहुत दिन पहिले कहलियै, एक महीना पहिले, अखन तक भेल हन नहि। ना। टाइम लऽ रहल तऽ कथी भेलै तऽ? जे भरि तोरा भाई बहिन तऽ ओ चलि आयब। कक्का, ओ कथी होय वाला है काकी के हो? आ धिया पुता होय वाला छै। बुझियौ, बुझियौ, अखनो तक बुढ़ारी में घिउ ढारी करते है, बुढ़ारी में घिउ ढारी करते है। अहाँ से जवान छै, हम छै बुढ़ारी। हैं? हैं? लम्बा भऽ गेलै तऽ बुझाइ छथि छी की? आइयो अखन तक जे है हमरा धिया पुता भेबे नहि केल हन, कते साल भऽ गेल बियाह के, आ यहाँ जे धब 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 खाली धिया पुता के जन्म एते दऽ रहल राखै छै यऽ। बल तब होइ छै, ओना नहि होइ छै। बल रखै बल है राखै छै, करै छी। सरकार कहे कि जनसंख्या पर कंट्रोल करो, रोक लगाओ, आँय? आ यहाँ जे धर धर के धर धरा के बाहर कऽ रहल यऽ। सरकारो के बात नहि मानै छै, मानै छै, सुनै छै कतौ? बुझियौ तऽ। 10 गो 12 गो होइ छै। अब एतने गो धिया पुता जे एतै गोदी में, ओकर हम जीजा लगबै, ई शोभनीय गप है? कहियौ तऽ। से तऽ शोभनीय रहै नहि रहै, ओहिसँ की बहत? अखनो कम से कम कंट्रोल करू, बुझली कि नहि? कंट्रोल हम सब नसबंदी करा लिया। हम नहि करेबै अभी। जाउ ना यो हॉस्पिटल में जाके कुटुम। यहाँ चिरा लू। हाँ। यो कुटुम। हाँ, कुटुम के यो बनबै छियै। ससुर धिया पुता अखन तो खूब जन्मे आयत, चिंता नहीं करो। कथी लगलियै, हाँ? की भेलौ? की भेलौ गे? की भेलौ? केहन केहन बात बजबाब के सामने में छी। चिल्ला के जा, उठेने माँ छी। के नसबंदी नहि कराबै है। ए कुटुम, ऐं? चिल्ला के उठेने छी। चैला, अहाँ के हमरा मारे बचिया ला। के मारे ला। किया? आँय? किया मारे? एते दिन से जे है नैहरा में की करे से जवाब दू हमरा, जवाब दू अहाँ के। छै तऽ की भऽ गेलै ई तऽ? बकरी छथि हमर घरवाली, बकरी तऽ छथि। चलाइए देलकै तऽ की भऽ गेलै? ऐ! ऐ, ऐ, करै छी। सीधे यहाँ के ओ, पिछियो तऽ दे छोड़ि दे। हो दे दे पिछिया अहाँ के। माथ लग दे दे। है, जा, जा, जा। हाँ, बाप, जा, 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 हे, हे, हे। हाय, हमरा कदला मार। हाय, क्या समझ लिया? हमरा क्या कदला समझ मार। लिया आप? क्या आप समझ क्या समझ लिए? मतलब के हाँ, बात। हाँ, चाची। ए, ले, ज्यादा ले, धाई ले। मत दिखाइए। आपको मत नहीं तो दिखाइए। फाड़ देंगे फट्टा से। आप तो पहले फाड़ आप चीर देंगे। देंगे आपको फट्टा से। हाय, हट जा। या, या, ले, ले। ले, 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 जा, जा, जा। हाउ बाबू। अरे बाप, बांस पर। हाउ बाबू, हाउ। ये मजा। जा, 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 जा। ओ, हे, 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 हे। हे, हे, हे। बाबू। हाय, कुटुम, हाय। छोड़ ना दो, छोड़ ना दो। ओ। देखी, देखी, देखी। छोड़बो ने, छोड़बो ने। दाबि देबो। दाबि दिअ। तू जो ना, हमर जो दाबि ना, दिअ। जो ना। जा, जा, क्या हम जाके? आय, तू जा, जा, हम बचबै छियौ, ऊपर से हाथ ढकेल देला ओते जोर से। उठ ना, हाउ। दाम देबो, हाँ। जा। बिरला जा, बिरला जा। यो कुटुम, यो। उठ, उठ। बुझियौ तऽ। पेशाब ले जा, पेशाब ले जा। ओ। पेशाब अपन करे दिया। गे, गे केहन घर वाला हो? देखली नहीं अखन नहीं हो गए जोकर नहीं मुते जोकर हो। देखली नहीं। बाप रे बाप, हद कऽ देलको। अब बुझी तो जमाय भऽ के ससुर पर हाथ उठेते गे। ए छोड़ेंगे संस्कार नहीं। नहीं है। हाँ छोड़ेंगे नहीं, आप फाड़ देंगे ये आपको मैं, आप फाड़ फाड़ देंगे, देंगे। फाड़ देंगे ये आपको मैं। आप तो खुद फाड़ देंगे। जेना चैला सुखे तेना चीन का सुखे धो देबै। हाय ससुर लागत क्या होना करे छी, क्या करे एहन छी? फाड़ दम से पेशाब भऽ गेल। हमरा भैया के पेशाब। हमरा एहन गारि फाड़ दम से हमरा। पेशाब करऽ पड़ल। हमरा गारि फाड़ि ई देबै। करऽ पड़ल। काका चुपा न, शांत रह न, जमाय हाथ तोहर। हाँ छोड़। कथी लए तू अथी करै छै? कपर मंडल के फाड़ दे। चल हमर बाप के पकड़ लग, हमर बाप के देला जा कहीं के। यो यो, केहन आदमी छी अहाँ हैं? केहन आदमी कनी छी? कहि ना। कहि के बिदागरी करा दियौ। अरे सास तखने हम बाप कसबै, अरे नहीं तऽ कुछो भऽ सकै। अरे सासुर एलू तऽ आस्ती से गप करब कि झगड़ा लड़ाई केला से हैत? बैठ। हैं? बैठू। झगड़ा लड़ाई केला से हैत यौ? अखनो की कहै छियै, एते गुहा गिंजन भेलै, बिदागरी करबै कि नहि बेटीके? बिदागरी करबै। काका। क्या किच किच के लिए किया? काका सलाह से ने क्या केलिए? केते समझा दिन दियौ, तू अपना समझा दियौ। केते दिन तू अपना बेटी के तू हमहूँ अपना बुझै छियै देहरी नहि पर राखि रखबह? सकै छियै। आँय? अरे जखन ते हिनका हाथ तू अपना बेटी के धरा देलहक तखन ते हिनकर सामान भेलै, हिनकर परिवार भेलै, ई जेना रखतै तेना राखै दहक एकरा। आँय? से तऽ जाइ लए तैयार छी, कखनो भेज सकै छी। ये जेल आइलु आइ दुआइ ने उनमुनाइ है। हाँ। ई छड़ा संगे भरि दिन गोली गोली खेलैत रहैए का। है आँय? हमर नाम कतला फंसबै छी? ए, अतऽ एक पर मिनट से बाजू, संगे टाइल गोली खेलतै से नहि होतै, ई छड़ा संगे गोली गोली खेलतै नहि। के खेलै छी? नहि। यो आँय? यो यो, केहन आदमी छी, हमरा तऽ लाइ बीच में सुनि कहै देलू। तऽ छी बेसी बाजू नहि, नहि तखनो हम नहि जायब। आ ठीक है तऽ कहै छियौ। कथी ठीक कहै छी? टाइल गोली खेलबी तब ने धिया पुता होतौ। आँय? हमरा नहि जन्माबे के धिया पुता। गोली गोली खेलैत होतै गे। चल, हमरा नहि जन्माबे के है। चलै छी ससुर जी, गोर लगै छी। ओतै कहब सँ। माफ करब, बुझली कि नहि? आ नहि तऽ हमरा माफ करब। चलली हम। ओतै सँ। हाँ चल चल। मांगे। बकरी अपन लऽ जाओ अपन घर घुमा कऽ। यो घर नहि जेबै। नहीं, नहीं। लऽ जाओ नहीं यो। बाबू हमरा लऽ जाय ओतै सँ। चल चल, टेम्पू लऽ धऽ जाओ बकरी, लऽ जाओ नहीं यो। नहि बकरी लऽ जाओ। कथी? चल। गे मिलल करिया नहि तऽ हमर 84 वाला नंबर याद नहि हौ, फोन करिया। जो, तोरा क्या फोन करबो हम? थपिया थपिया देबो, थपिया देबो। 84 वाला नंबर पर फोन करिया। दिमाग खराब है। केहन भऽ गेलियै अहाँ ये? केहन भऽ गेलियै? घुरि तऽ ताकू कम से कम, केहन छियै? कथी घुरता घुरता की? हाँ घूर नहि तापे लए कहै छियै। बेला जिया कहीं के देखलिए ससुराल बाबू, देखलिए अपने सब हैं बेला जा ससुर के आयो आते आते दिन जाय बेटी के रखते गोहरिया दऽ कऽ हैं। हमरो घर दुआर है कि नहीं है? घर पर काम काज है, नीक बेजा है, आ से घर दुआर छोड़ कऽ एहि छुछुनरी बाप के देरी नहीं पैया का। एहन बात होइके चाही? एहन बात हर एहन बात हरगिज नहीं होइके चाही का। बेटी जे है ससुराल के श्रृंगार होइ छै, जते दिन रहतै ससुरालमे तते नीक रहतै कि सब दिना बाप के देहरी। जे बात हमर घरवाली केलक हन गलती से अपने सब नहीं करब, बुझली कि नहीं? कुछो भऽ जाए श्याम झगड़ा झाँटी, लेकिन आपसमे सॉल्व कऽ लिअ आ नीक जकाँ ससुरालेमे रहू। चलू।